बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एखुनक मुख्य समाचार। माओवादी पदाधिकारीक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न। शरणार्थी समस्या समाधानक लेल वार्ता में तेसर पक्षक आवश्यकता नहि रहल भूटानी प्रधानमंत्री थिनलेक कहब। झलनाथ खनालक सरकार असफल भ चुकल मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष यादवक धारणा। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा अपन मुद्दा प्रति सरकार के करोलक ध्यानाकर्षण। आ अफगानिस्तान में आत्मघाती हमला, 5 सैनिक के मृत्यु। सरकार में पठाबऽ के लेल मंत्री तथा राज्य मंत्री चयन करऽ लेल बैसल एकीकृत नेकपा माओवादी के पदाधिकारी सभक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भऽ गेल अछि। पार्टी अध्यक्ष प्रचण्ड के निवास तथा निवास नयाँ बजार में आई बैसल बैसार मंत्री तथा राज्य मंत्री चयन कर नहि सकला बाद पोलिट ब्यूरो बैसार बजाओल गेल अछि। पोलिट ब्यूरो बैसार वैशाख 7 आ 8 गते बैसत। बैसार माओवादी के भाग में पड़ऽ वाला 11 में सँ बाँकी 7टा मंत्री आ 11टा राज्य मंत्री के निष्कर्ष लगाओत बताओल गेल अछि। 1 दर्जन आ 11टा राज्य मंत्री के लेल 2 दर्जन नेता सबके नाम में विमर्श चलि रहल अछि। विशेष कऽ कऽ माओवादी से गृह मंत्री के हैत संबंध में विवाद अछि। प्रचण्ड शांति मंत्री वर्षमान पुन के जिम्मेवारी हेरफेर कऽ कऽ गृह देबाक अड़ान लेने छथि तऽ वैद्य देव गुरूङ के नाम आगा घुसकौने छथि। स्रोतक अनुसार वैद्य पक्ष विशिष्टताक आधार में गृह मंत्री होबाक चाही अड़ान रखला बाद प्रचण्ड कृष्ण बहादुर महरा के नाम आगू घुसकौने छथि। झलनाथ खनाल नेतृत्वक सरकार में 11टा मंत्रालय पाउने माओवादी सँ अखन धरि उप प्रधान आ सूचना तथा संचार मंत्री कृष्ण बहादुर महरा, भौतिक योजना तथा निर्माण मंत्री टोप बहादुर रायमाझी, शांति मंत्री वर्षमान पुन अनंत आ पर्यटन मंत्री खड़ग बहादुर विश्वकर्मा छथि। शरणार्थी समस्या समाधानक लेल पुनः वार्ता शुरू कर सहमत भूटानी प्रधानमंत्री जिग्मे बाई थिनले वार्ता में तेसर पक्ष मध्यस्थता आवश्यक नहि रहल बतौलनि अछि। शरणार्थी सब नेपाल आ भूटान बीच मात्र वार्ता भेल त अपना सब ऊपर कुठाराघात हैत बताबि रहल समय थिनले नेपाल आ भूटान बीच होबयवला वार्ता में भारत या अन्य कोनो मध्यस्थकर्ता के आवश्यकता नहि रहल बतौलनि अछि। 3 दिनक नेपाल भ्रमण समाप्त क स्वदेश घुरऽ सँ पहिने आइ काठमांडू में आयोजित पत्रकार सम्मेलन में प्रधानमंत्री थिनले नेपाल संग नयाँ वातावरण शुरू हैत आ विमर्श सँ शरणार्थी सम्बन्धी सम्पूर्ण समस्या समाधान हैत विश्वास व्यक्त कयलनि अछि। नेपालक शिविर में रहल शरणार्थी भूटानी अछि या नहि, एहि संबंध में वार्ता आ विमर्श सँ निष्कर्ष लागत हुनक कहब छलनि। शरणार्थी के तेसर देश में भऽ रहल पुनर्वास सकारात्मक रहल थिनले बतौलनि अछि। काल्हि प्रधानमंत्री झलनाथ खनाल संग के भेंट में थिनले शरणार्थी समस्या समाधानक लेल नेपाल संगक वार्ता पुनः सुचारू कर सहमति जनौने रहथि। एहि बीच थिनले एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष प्रचण्ड संग सेहो भेंट कयलनि अछि। भेंट में प्रचण्ड शरणार्थी समस्या समाधानक लेल गंभीर होबा आग्रह कयने छलथि। त्रिभुवन राजपथ अन्तर्गत बारा के अमलेखगंज में आइबेरिया में भेल मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि। पथलैया से हेठौड़ा दिस जा रहल 40 प 9853 नंबरक मोटरसाइकिल अमलेखगंज में दुर्घटना भेला से चालक के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। मृतक के पहचान होबय नहि सकल अछि। दुर्घटना में परि मोटरसाइकिल में सवार केदार रेग्मी गंभीर घायल भेल अछि। हुनकर इलाज हेठौड़ा अस्पताल में भऽ रहल पुलिस जनौलक अछि। सद्भावना पार्टीक 22वां स्थापना दिवस आई विभिन्न कार्यक्रम के संग मनाओल गेल अछि। 2047 साल वैशाख 2 गते स्थापना भेल सद्भावना पार्टीक संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गजेन्द्र नारायण सिंहक आई 82वां जयंती दिवसक अवसर में सद्भावना पार्टी धनुषा जनकपुर में आई एक कार्यक्रमक आयोजना केलक अछि। दल सब ऊपर प्रतिबंध लागल पंचायती काले में स्वर्गीय सिंह सद्भावना परिषदक स्थापना केने छलथि। 2047 में देश में प्रजातंत्र प्राप्तिक बाद नेपाल सद्भावना परिषद के नेपाल सद्भावना पार्टी में परिणत कयल गेल छल। अपन स्थापना दिवसक अवसर में पार्टी केन्द्रीय कार्यालय काठमांडू के बानेश्वर आ अन्य जिला जिला में सेहो कार्यक्रम केलक अछि। अखन सद्भावना पार्टी फुटि कऽ 3 भाग में विभाजित भेल अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा अपन मुद्दा प्रति प्रधानमंत्रीक ध्यानाकर्षण करलक अछि। मोर्चाक नेता सब आइ प्रधानमंत्री झलनाथ खनाल सँ भेट क 12 सूत्री ज्ञापन पत्र बुझौलक अछि। मोर्चा में मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक, तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी आ सद्भावना पार्टी आबद्ध अछि। तीनू पार्टीक अध्यक्ष क्रमशः विजय कुमार गच्छेदार, महन्त ठाकुर आ राजेन्द्र महतो प्रधानमंत्री खनाल सँ भेट क शान्ति प्रक्रियाक पूर्णता बिनाक संविधानक अर्थ नहि रहतैक बतौलनि अछि। मोर्चा शान्ति प्रक्रिया के पूर्णता आ संविधान निर्माण में भ रहल देरी प्रति प्रधानमंत्री के ध्यानाकर्षण करलक अछि। संहिता के ठोस स्वरूप आ सीमा बिना के संविधान स्वीकार्य नहि हेतैक मोर्चा ज्ञापन मार्फत चेतावनी सेहो देलक अछि। वर्तमान सरकार में सहभागी नहि होबाक निर्णय क चुकल तीनू दल आंतरिक रूप में आंदोलन के तैयारी कर रहल समय में प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। वर्तमान सरकारक निर्माण के क्रम में माओवादी आ एमाले बीचक 7 सूत्रीय गोप्य सहमति सँ पैघ राजनीतिक क्षति पहुंचल मोर्चा ज्ञापन पत्र में उल्लेख अछि। मतदाता परिचय पत्र के लेल नागरिकताक अनिवार्यता समाप्त करे के, जन्मसिद्ध आ अंगीकृत नागरिकता प्राप्त व्यक्ति के संतान के नागरिकता देबऽ के समावेशी सेवा अविलम्ब पारित करबा लेल मोर्चा सरकार समक्ष मांग प्रस्तुत केलक अछि। तहिना सरकार आ मोर्चा बीच 2064 फागुन में सम्पन्न समझौता अनुसार सेना में मधेसी के समूहगत प्रवेश कराबऽ के आंदोलन के क्रम में अपांग आ घायल भेल सबके इलाज तथा राहत प्रदान करबा लेल सेहो मोर्चा सरकार सँ मांग केलक अछि। मधेस में मुठभेड़ के नाम दऽ कऽ भऽ रहल गैर न्यायिक हत्या अविलम्ब रोकऽ के, एहिमे दोषी के कार्रवाई आ पीड़ित परिवार के राहत प्रदान करबा लेल मोर्चा सरकार के ध्यानाकर्षण करलक अछि। सशस्त्र समूह सँ सार्थक वार्ता क समस्या के समाधान संविधानक व्यवस्था अनुसार आदिवासी, मधेसी, मुस्लिम, जनजाति, मजदूर सहितक आयोग अविलम्ब गठन करबा लेल मोर्चा ज्ञापन मार्फत सरकार सँ मांग केलक अछि। सरकार में जवाब तैयारी में रहल मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव स्वयं झलनाथ खनाल नेतृत्वक सरकार असफल भ चुकल टिप्पणी केलनि अछि। वीरगंज में आइ मधेसी स्वास्थ्यकर्मी फोरम नेपाल पर्साक प्रथम जिला अधिवेशन के उद्घाटन करैत यादव कहलनि जे सरकार गठन के 2.5 महीना धरि मंत्रालय के बाँट बखरा में ओसरा क मंत्री परिषद के पूर्णता नहि द सकब सरकारक असफलता अछि। प्रमुख दल सब एकजुट भ गेल त जेठ 14 गते भीतर नव संविधान जारी हेबाक अखनो संभावना अछि, यादव दावा केलनि। राज्य पुनर्संरचना, शासकीय स्वरूप आ न्याय प्रणाली के छोड़ि संविधान निर्माणक 90% काज पूरा भ चुकल हुनकर कहब छलनि। जेठ 14 गते संविधान जारी नहि भेल त मधेसक भूमि सँ मधेस स्वायत्त प्रदेश घोषणा करऽ के ओ चेतावनी देलनि अछि। संविधान सभा के विरोधी सब संविधान सब विघटन क कऽ नव चुनाव में जेबाक चर्च क रहल अछि, यादव टिप्पणी केलनि। संविधान निर्माण प्रक्रिया के असफल करबा लेल देशी विदेशी प्रतिक्रियावादी सभक सक्रियता बढ़ला के कारणे संविधान निर्माणक काज में समस्या देखल गेल अछि, यादव बतौलनि। संविधान नहि बनल त देश और अस्थिरता तर्फ जेतैक उल्लेख करैत मधेसी महिला, दलित, जनजाति अपन अधिकार सँ वंचित हैत यादव बतौलनि। तराई में राजनीतिक उद्देश्य सँ सशस्त्र संघर्ष कर रहल भूमिगत संगठन सबके मूलधार में नहि लाबऽ धरि आ सेना समायोजन प्रक्रिया निष्कर्ष में नहि पहुंचाबऽ धरि देश में अशांति कायमे रहतैक यादव बतौलनि। माओवादीक उपाध्यक्ष बाबुराम भट्टराई वर्तमान सरकार राष्ट्रिय स्वरूप ग्रहण कर नहि सकला सँ विकल्प खोजबाक चाही बतौलनि अछि। ओ एखनक सरकार के राष्ट्रिय सहमति के बनाबऽ के प्राथमिकता देबाक चाही बतौलनि। अपने निवास में किछु संचारकर्मी सब संग बातचीत करैत भट्टराई कांग्रेस संग सहकार्य क कऽ आगू बढ़ पड़त बतौलनि। ओ कहलनि 12 सूत्रीय समझौता में एक पक्ष में माओवादी आ दोसर पक्ष में संसदीय पार्टी के नेतृत्व रहला सँ कांग्रेस बीच सहकार्य आवश्यकता अछि। ओ इहो कहलनि जे माओवादी आ कांग्रेस बीचक सहकार्य सँ गतिरोध निकास पाओत। तहिना ओ दल सब बीच सहमति भेल त संविधान सभा के म्याद थप भ सकैया बतौलनि। अफगानिस्तान में भेल एकटा आत्मघाती हमला में कम से कम 5टा विदेशी सैनिक के मृत्यु भेल अछि। पश्चिम देशक सैन्य संगठन नाटो कहलक अछि जे पूर्वी अफगानिस्तान में एकटा सैन्य बेस पर आत्मघाती हमला भेल अछि। अफगानिस्तान के एकटा सैन्य अधिकारी के अनुसार एहि हमला में ओकरो 4टा सैनिक के मृत्यु भेल अछि। तालिबान एहि हमला के जिम्मेवारी लेलक अछि। हमला जलालाबाद के पश्चिम लागमान प्रांत के एकटा सैन्य बेस में भेल अछि। अमेरिका पाकिस्तान से चरमपंथी संगठन लश्कर ए तैयबा के खिलाफ उठौने कदम में तेजी कर आग्रह केलक अछि। लश्कर के 2008 में मुंबई हमला के लेल सेहो जिम्मेवार मानल जाइत अछि। पाकिस्तान के कबायली इलाका में चरमपंथी के शरण भेट रहल कहैत एक वरिष्ठ अमेरिकी अधिकारी कहलनि जे ओबामा प्रशासन पाकिस्तान पर लगातार दबाव बना रहल अछि जे कि ओ लश्कर ए तैयबा के खिलाफ कार्रवाई करे। अमेरिकी विदेश मंत्रालय के अंतर्गत आबऽ वाला आतंकवाद निरोधक कार्यालय के संयोजक डेनियल बेंजामिन अमेरिकी संसदीय समिति के सामने देने अपन बयान में ई बात बतौने छथि। डेनियल बेंजामिन के कहब छनि जे हालांकि आतंकवाद पर काबू पाबऽ के मामला में पाकिस्तान काफी हद धरि कामयाबी पौने अछि। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 34 डिग्री सेन्टीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। माओवादी पदाधिकारीक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न। शरणार्थी समस्या समाधानक लेल वार्ता में तेसर पक्षक आवश्यकता नहि रहल भूटानी प्रधानमंत्री थेनले कहब। झलनाथ खनालक सरकार असफल भऽ चुकल मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष यादवक धारणा। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा अपन मुद्दाप्रति सरकार के करलक ध्यानाकर्षण। आ अफगानिस्तान में आत्मघाती हमला 5 सैनिक के मृत्यु। एखनक जानकी समाचार आइटम सम्पन्न होइत अछि। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।